प्रदेश नंबर 2 के थाई राजधानी आ प्रदेश के नामांकन के विषय में सुझाव संकलन के लेल प्रदेश सरकार गठन केने संवाद तथा सुझाव आयोग प्रदेशक विभिन्न जिला सब जहने धनुषा के जनकपुर धाम में समेत शुक्र दिन सुझाव संकलन के लेल एकटा कार्यक्रम के आयोजना केलक अछि। मुख्य राजनीतिक दलक प्रदेश सभा सदस्य सब आ विभिन्न क्षेत्र के अगुवा सहित के उपस्थिति में भेल कार्यक्रम में सुझाव देवे वाला जनता से बेसी सुझाव सुनऽ के लेल बैसल विभिन्न दल के प्रदेश सभा सदस्य सब बेर बेर वाद विवाद में उतरल छलनि। नेकपा आ कांग्रेस के सांसद बाजवा क्रम में मधेशवादी दल सब मधेश मधेश करैत मधेश के 8 जिला में सीमित कर चाहने कहला के बाद मधेशी दल के समर्थक आ नेता लोकनि प्रतिवाद में उतरल छलनि। एम्हर मधेशवादी प्रदेश सभा सदस्य सब 8 जिला के मधेश सहित के संविधान बनावे वाला के कहैत नेकपा आ कांग्रेस के खसवादी के संज्ञा देवे लगला के बाद माहौल और गरम भ गेल छल। सुझाव देवे के क्रम में बजने संपूर्ण वक्ता लोकनि राजधानी के संबंध में जनकपुर धामे होबय पड़बाक धारणा रखने छलनि त नाम के विषय में अधिकांश सब मधेश होबय पड़बाक आवाज उठौने छलनि। किछु व्यक्ति लोकनि मिथिला प्रदेश समेत होबय पड़बाक सुझाव देने छल। मधेश आ मिथिला में विवाद देखल गेला पश्चात विकल्प के रूप में सुझाव देबाक क्रम में मध्य मधेश, जनक प्रदेश, जानकी प्रदेश, तिरहुत प्रदेश, सीतायन प्रदेश आ जनकपुर धाम प्रदेश सहितक नाम सब समेत संकलन कयल गेल अछि। प्रदेश के राजधानी के नाम में पूरा सर्वसम्मत से जनकपुर धाम आबि रहल छै। अगर जो विवाद होइ छै तो वास्तव में सबसे उपयुक्त नाम जनक प्रदेश वा जानकी प्रदेश रखला से नीक होते से हमर विचार है। किसी के सम्मान करे के छै तो वही नाते आगे पूरब हो या पश्चिम हो मधेश प्रदेश नाम रखल जाए। एकर तो प्रथम नाम मधेश प्रदेश ही होबे के चाही। यह बात हेबे करतै राजधानी जनकपुर, प्रदेश के नाम मिथिला नहीं सहमत है तो मिथिला पूरा भाषा जे रहते मैथिलीए। हमर व्यक्तिगत धारणा जे मिथिला मधेश होबाक चाही। 5 से लऽ 70 के एकटा बीच पर माने जगह है जनकपुर धाम, ताहि दुआरे एहिमे राजधानी के नाम जनकपुर रहबाक चाही। वैसे आगू कार्यक्रम में सुझाव संकलन के क्रम शुरू भेल लगले जनकपुर धाम के किछु युवा अगुवा लोकनि अपना सबके एहन महत्वपूर्ण कार्यक्रम में जानकारी नहीं कराओल गेल आ कार्यक्रम बंद कोठली में कयल गेल कहैत विरोध केने छलनि। ओ सब एहन कार्यक्रम बीच चौराहा में करऽ पड़बाक मांग करैत कार्यक्रम बहिष्कार केने छलाह। चौक चौराहा खुला जगह पर होय पर्ने कार्यक्रम हम सब आग्रह करै छी स्थगित करू। जौ नहि स्थगित करै छी हम सब कार्यक्रम के बहिष्कार कऽ कऽ आगू बढ़ि रहल छी। नौटंकी वाला कार्यक्रम मुर्दाबाद मुर्दाबाद मुर्दाबाद। हम सब नौटंकी वाला कार्यक्रम के बहिष्कार करै छी। कार्यक्रम में बजने नेकपाक प्रदेश सभा सदस्य किशोरी शाह कमल, अनिता देवी यादव विवाद होबाक स्थिति आओत तऽ जनक वा जानकी प्रदेश सर्वस्वीकार्य होबाक धारणा रखने छलनि। सम्पूर्ण पार्टी एहि देशे के एगो संघ में जे छै सेहो सब लागल छै ई जानकी मंदिर के एगो ऐतिहासिक बनाई विश्व संपदा सूची में राखी, ताहि लऽ कऽ जनकपुर धाम निर्बाध रूप में ई राखी के छै आ रहबे टा करतै। एहिठाम दोसर कोनो विकल्प नहि छै राजधानी के रूप में जनकपुर धाम। तहिना एहिठाम किनको कोनो किसिमसँ दुविधा नहि होय, सम्मानजनक नाम दै, ताहि लऽ कऽ या जनक प्रदेश रखल जाए या जानकी प्रदेश रखल जाए। सबसे बढ़िया जानकी प्रदेश बढ़िया रहते, माँ जानकी के नाम से छै, सब कोई सम्मान से नाम लेथिन। जे हमरा विचारमे एहिठाम के जे पौराणिक अथी छै जनकपुर धाममे तऽ एना कहै छियै सबगोटा सब जिलामे सब रंग करायल है, कोइ प्रतिवास कहलकै तऽ कोइ बारा वीरगंज कहलकै, लेकिन हमसब एकटा एहिठाम के जे वासी भेलाके नाता भी हमसब कहि सकै छियै जनकपुर हमर सबके राजधानी होइके चाही। ओहनो केंद्र सरकार जे एकटा स्थापित करके किछु सोचैके केना चलै, आब हमसब एहिठाम जाय दैके बाते ना आबै छै, ताहि दुआरे जनकपुर राजधानी एहिमे कोनो दुर्मत नहि छै। नेकपाक दोसर प्रदेश सभा सदस्य रामचंद्र मंडल नाम के उच्चारण नहि केने रहितो मिथिला भोजपुरा मधेश संकेत केने छलनि। सत्तारूढ़ मधेशवादी दल के प्रदेश सभा सदस्य लोकनि मधेश प्रदेश होबय पड़बाक एकहिटा बात पर अडिग रहलनि। लेकिन नाम के पछाड़ी ओकर कारण होय पड़ते, नाम के पछाड़ी ओकर उद्देश्य होय पड़ते, नाम के पछाड़ी ओकर लिगेसी होय पड़ते। सोचे जे मन से नाम राखि देबै तब तऽ एते बड़का आंदोलन सब बेकारे भेलै। हमसब केकरो ठगऽ नहि चाहै छियै। जखन हम आंदोलन करैत रही हजारों हजार के मरबेलियै तऽ तोरा मिथिला देबौ, तोरा भोजपुरा देबौ, तोरा दलित देबौ, तोरा जे से थरोट देबौ, तोरा ई देबौ, जाइते सत्तामे हमसब सब बिसरि गेलियै। ओहि प्रकारसँ मधेशवादी दल ठगऽ नहि चाहै छै। बात विचार हमसब लै छियै तऽ हुनका सबके पूरे इच्छा रहै आ एखनो छै कि मधेश प्रदेश एहि प्रदेशके नामाकरण होय, से हमरा सबके एकदम जोरदार मांग छै। नेपाली कांग्रेस के प्रदेश सभा सदस्य प्रमिला देवी दास मिथिला प्रदेश होबय पड़बाक सुझाव देने छली। नेकपाक प्रदेश सभा सदस्य रामचंद्र मंडल प्रदेश के राजधानी समेत जनकपुर धाम के बनऽ से रोकऽ के लेल विवाद सृजना करऽ के लेल प्रदेश सरकार नामांकन के विषय समेत संग संगे अगाडि बढ़ा रहल उपराग व्यक्त केने छलनि। मधेश प्रदेश रहबाक चाही, कोई कहै छथि मिथिला प्रदेश रहबाक चाही, कोई सीता प्रदेश तऽ कोई जनक प्रदेश। हम कहै छी अंग्रेज चलि गेल, अंग्रेजी बाजा रहि गेल। एहिठमन अहाँके मधेशी जनअधिकार फोरम अहाँके मधेश छूटि गेल, संघीय समाजवादी रहि गेल। तराई मधेशमे से मधेश हटि गेल, राजपा रहि गेल। आ एहि प्रदेशके अहाँके राजधानी मधेशे रहबाक चाही, ताहिके लेल अहाँके मारि पीट करऽ जा रहल छै। नेता मंडल नाम में विवाद हैत त्याँ पहिले राजधानी तय कऽ के अगाडि बढ़ल जाय अपना सब सुझाव देने, मुदा प्रदेश सरकार ओकरा नहि मानि रहल धारणा रखने अछि। एना कऽ विभिन्न राजनीतिक दल के फरक फरक धारणासँ प्रदेश के नामांकन के विषय एकदमे झंझटाह बनैत जा रहल अछि। सब दल अपन अपन अड़ान आ स्वार्थ अनुसार नाम आगू घुसकाबऽ लगला के बाद नामांकन विवादित विषय बनैत जा रहल अछि। अपन टेलीविजनक लेल कैमरा में संजय आ धीरज के साथ में पूरन शाह, जनकपुर धाम।